आइ भोरके मौसम देखियौ केहन मौसम छै। धुनि पूरा लगेने छै, मगर आइ तऽ मकर संक्रांति छै, आइ तऽ नहाय तऽ पड़बे करतै। आइ हम दोस्त संगे बाजार विदा भऽ गेलहुँ भोरे भोरे। चलू अहाँ सबके देखबै छी, ब्लॉग बनल रहू पूरा देखायब। देखैए बाजारमे कुछ लागलियै। कुछ सामान लऽ लेलहुँ मकर संक्रांतिके। आर बाजारसँ आबि गेलहुँ तऽ देखलियै तऽ क्रिकेट स्टार्ट छलैए भेल। इएह मौसममे कहू क्रिकेट। आब चलू, आब आगाँ अहाँ सबके देखबै छियै। जय मिथिला, गोर लगै छी, पैर छुबै छी। तऽ हमर नाम भेल, आइके नवका ब्लॉगमे स्वागत सेहो करै छी। वीडियो जे नीक लागत तऽ लाइक, सब्सक्राइब, शेयर करबै टा करबै, से तऽ बुझले हैत। चलू, आइ छै तीरा सकराति, तीरा सकराति आर मकर संक्रान्तिके हार्दिक शुभकामनाएँ। आओर चलू, अहाँ सबके आइ देखबै छी, ब्लॉगमे बनल रहू। देखियौ, ई ई बौआ सब पतंग उड़बऽ के तैयारी मे लागल छथि, तैयारी मे लागल छथि। आब हमसब भूतनाथ आब विदा भऽ गेलहुँ हेँ। लोटा सेहो लऽ लेलहुँ हेँ। आ चलू आब भूतनाथ बाबाके मंदिर। आओर अहूँ सब ब्लॉग मे बनल रहू। ई छथि नन्दी महाराज, नन्दी महाराज छथि। चलू, फाइनली हमरा सबके पूजा भऽ गेल। और अहाँ सब ब्लॉग में बनल रहू और आगा अहाँ सबके हम ब्लॉग देखायब। हर हर महादेव। देखियौ, ई दुनू बौआ गाड़ी लेलत है। अहीं सब लेलहुँ है यौ? हाँ। अच्छा, कते रुपया में देलक है? 45। अच्छा, चलू, अहाँ सब गाड़ी गाड़ी संगे सेहो खिलाउ और पढ़बो करू, मन लगा के पढ़ू और आगा बढ़ू। ठीक है भैया। हर हर महादेव। हर हर महादेव। चलू, ये भूतनाथ चौक। हाँ। तिल बाबा। हाँ। तिल बाबा। हाँ। तिल बाबा। हाँ। देखियौ, मकर संक्रांति के इच्छा हमर दाइ। चलू, भोजन पर बैस गेलहुँ हँ और देखबै छी आइ के तक की छै। अहूँ सबके तऽ बुझले हैत। देखियौ, आइ के खेनाइ खिचड़ी, पापड़ अछि, खम्हाउर के तरुआ, अचार और इम्हर सब्जी। देखियौ, आइ के इएह छै तेरा सकैत के और एहिके अलावा कुछ नहि भेट सकैया। शाम के 4:30 बाजि रहल ये साँझ के। से मौसम देखियौ, आइ बुझा रहल छै कुछ कुछ छै। एखन हम अपन गाँव के हनुमान जी मंदिर पर आबि गेल छी। एतऽ बहुत सुंदर व्यवस्था कऽ के रखने छथि कैलाश। ठंडा महीना में ई घूर के व्यवस्था कऽ के रखने छथि कैलाश। देखियौ, एखन इएह तऽ छै, ठंडा में गर्मे चाही। देखियौ की कैलाश। हाँ। जय जय श्री सीताराम। जय श्री राम, जय श्री राम कह दिले हो। आइ क्या बियाह से लेट रहू। चलू, आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हैत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। जय मिथिला, जय माँ जानकी।